चढ़ले साहबन कल सोमवारी अभी हम मिलल भोला के दुआरी। हौ कोन जरूरी है भोला के दुआर में जाकर कही के से कहत? हौ कथी कथी फकरा कही के ह अखिन ते कही नहीं दह आँय कि भोले के दुआर में जाकर कहब, कही नहीं दह अखनी कथी कथी कही कही दह अखिन ते। आना मंदिर पे काल भेंट के, आना मंदिर पे काल भेंट के, आना मंदिर पे काल भेंट के। हौ धर्मेंद्र भैया एकटा गप कहै छै तोरा, तू जे कहै छ आना मंदिरे पर कल भेंट गया, उ बहुते गलत बात है। कैला कि उ सोमवारी के नहीं आ सोमवारी में एकटा खा ले तऽ पाप लगे, बुझल कि नहि? आ कहू जे एना भऽ गेलै तऽ उ बड़का पाप भऽ जेतै। कैला कि हम कहै छियै मान के ओकरा कहै छै मंदिर पर कहले भेंट नहि, उ मंदिर पर भेंट करौते ओकर साथी सब रहे है, एक तऽ पबनी केने रहते उ नहि, माने कि मंदिर पर भेंट करी ला तोरा से ना गले लगतऽ, कन्हा में कन्हा जोड़ के गले लगतऽ, मतलब कि गले लगबे करतऽ आ तखन तऽ मतलब कि एक्शन सेक्शन भिड़तै, एना के भिड़ जेतऽ तखन तऽ तोरा मन सन करतऽ आ मन सन करतऽ तऽ एना जे कऽ देबह तऽ फेर गड़बड़ हेतै कि नहि हेतै? ओकरा पाप लिखतै कि नहि लिखतै से कहतऽ। बादमे भेंट कऽ लिहऽ, अखनी छोड़ि दह, अखन सोमवारी करऽ दह। हेलो साथी सब, अपने सब केना चाहे फेर लगा गेली धर्मेंद्र निर्मलिया के रोस्ट वीडियो, तो अपने सब प्लीज ई वीडियो के पूरे लास्ट तक देख दियो, पूरे लास्ट तक देख दियो। आ हमर चैनल पर पहिने चोटी आयल छी हमर वीडियो देख लिया तो चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी, अगर लाल छीते है तो ओकरा सफेद कर दियो सब्सक्राइब कऽ कऽ आ साथ में घंटी के टनटना दियो आ वीडियो पर लाइक ठोकि दियो। और अपने सबके वीडियो नीक लगत तो नीचा जाओ सोझे एक औरी नीचा और दूटा कमेंट कर दियो, अपने अपने फटाफट दूटा कमेंटो कर दियो। तो ठीक है वीडियो शुरू करै छी आ शुरू करे से पहले बता दी कि धर्मेंद्र भैया अपना हमर वीडियो देखै छी तो माइंड नहीं करब, ई वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लागि बनबै छी, अपना दिल दिमाग पर नहीं लेब नहीं तो फिर जान नहीं निकल जाए अगर बेसी सोचबै वीडियो के बारे में, तो उधर मजाक के रूप से देखबै। तो ठीक है वीडियो शुरू करै छी बिना बकचोदी के। बाबा इंजन धुआं समैती, बाबा इंजन धुआं समैती, खाली चिलम के खूब धना कहबै छै, छौरा चिलम के खूब धना कहबै छै। हौ धर्मेंद्र भैया एकटा गप कहै छै किया ओकरा के समझेबे के लिए दिया हम अत्य कहले चिलम में दम नहीं मार दे तो हानिकारक है स्वास्थ्य के लागी, लेकिन बात नहीं माने हमर किया आ तू ओकरा सबके समझेबे ला भीड़ जाय छै, छोरा चिलम में दम मारे छै कथी मारे छै, मारऽ नहीं दह, कोनो हमर बाप के तोहर बाप के संपत्ति थोड़ी खेने जाए, मारऽ दह ने भने दू चारिटा मरबो करते निमन हेतै किया मदर बाप सब पैसा लऽ ले कहीं जाइ छै बाबा धाम बाबा के जल चढ़बै ला आ चिलम में दम मारऽ लगे, मारऽ दह ने। ओ भोला बाबा अब छोड़ तू इही बसहा सवारी हो। नहीं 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 ई बात गलत है किया, ई बात बहुते गलत है। कैला कि तू कहै छ हो भोले बाबा आब छोड़ बसहा सवारी हो, नहीं हो तो ओकरा कथी कहै ला चाहै छ से खोल के कहि नहीं दह, आँय खोल के कहि दह न हो भोले बाबा हे जुग जुग से बसहा पर बैठत आयल हे, आइ केना के तू कहै छ ओकरा बसहा छोड़ देला, आँय नहीं तो तू कथी कह चाहै छ ओकरा से खोल के कह दह तब हम रिप्लाई करै छियै फेरो। बात मान तू एना नहीं फान तू, बात मान तू एना नहीं फान तू, लला टीवीएस के गाड़ी हो। नहीं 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 ई बहुते गलत बात भऽ गेलै किया, बहुते गलत बात भऽ गेलै, हमरा नहीं ठीक लगी, हद से ऊपर भऽ गेलै, हद से ऊपर भऽ गेलै। मन तऽ करे नहीं तोरा की कही नहीं कही, हौ तू टीवीएस के जते प्रचार करै छ आदमी ला तऽ आदमी ला, आदमी ला करै छ प्रचार तऽ कोनो बात नहीं, जहाँ तक भोले बाबा ला प्रचार कऽ देलह कहै छ टीवीएस के गाड़ी लऽ लेला, हौ टीवीएस वाला तोरा कथी देने से कहना है, टीवीएस के कंपनी तोरा देने हो कथी से तू ओकर एते प्रचार करै छ, नहीं तऽ तू अखन कहै छ भोले बाबा के लऽ ले टीवीएस के गाड़ी हो आ काल्हि भने तू इहो कहबह भोले बाबा के कहले दोसर बियाह घरवाली के छोड़ि कऽ, आँय सेहो हेतै। उ जमाना भेलै पुराना एलै फैशन हो। एह बाप रे बाप, हौ फैशन चलि एलै तऽ आदमी लए नहि फैशन एलै, आँय पहिले आदमी नाकमे नहि लगबै छलै, कानमे नहि लगबै छलै, लिपस्टिक नहि लगबै छलै, तऽ लगबऽ लगलै आब नहि फैशन चलि एलै तऽ रङ्ग बिरङ्गके फैशन एलै लगबै है। हौ तू भोला बाबाके केना कहै छह से कहतै एलै फैशन कि भोला बाबाके कहै छह छोटका कपड़ा जे पहिरने रहै भोला बाबा ओ चेंज कऽ कऽ जींस पेंट आ बेल्ट कसै लए, आँय आ ठोरंगा लगबै लए भोला बाबाके कहै छह केना? हाँ, कर तू रूप के बदली नहीं ला टेंशन हो, नहीं ला टेंशन हो। तू इएह ला कहै छलह एलै फैशन हो इएह रूप के बदली करी ले, एकटा सवाल तोरा से पूछै छियै किए तकर बाद अगर सवाल के जवाब दऽ देबह तऽ भोला बाबा के हम रूप में बदली करा देबै, ई हमर जिम्मेवारी। माने तू गीत गबै छह धर्मेंद्र भैया तू गीत गबै छ ना आ तोरा जे हम कहब लौंडा बनि के स्टेज पर नचै ला तऽ बनबह से कह तऽ दाढ़ी छिला लिह लिपस्टिक लगा के कहब नचै ला स्टेज पर तऽ नचबह नहि ने नचबह भोला बाबा हे ओ जुग जुग से एहन कपड़ा पिन्है है अते शक्ति है तऽ ओहन कपड़ा पिन्है नहि सब ओकरा गोर लगै है सब पूजा पाठ करे है करे कि नहि करे अब रूप जे चेंज कऽ के औतै जीन्स पेंट वाला कपड़ा पिन्ह कऽ हमरा गाड़ी में आ हमरे लग कोनो गलती करतै तऽ हमही मारि देबै तोरा लग कोनो गलती करतै तू ही मारबह मारबह कि नहि मारबह तऽ ओहन काम करतै कथी ला से कहतऽ आँय ओहन काम करतै कथी ला ओ जल ढारे छै छौरी जल ढारे छै फके सावन के सोमवारी छौरी जल ढारे छै फके सावन के सोमवारी छौरी जल ढारे छै। हौ धर्मेंद्र भैया, सावने के सोमवारी में जल ढारे है। हम तो जते देखे छियै ना सब गोरा के सावने के सोमवारी में जल ढारे है। तोरा एक बुझाय रतो नहीं भागल केना, तू तो बुझाय शनि के शनिवारी में बुझाय देखे छ जल ढारे के केना, हमरा तनाहिते बुझाय किया तोहर बात से तनाहिते हमरा लगे है। छोटकी ने मोटकी पता रखी हो क्या, छोटकी ने मोटकी पता रखी हो, अरे पटादा भोला बाबा, पटादा भोला बाबा, अरे बोल तो, पटादा भोला बाबा छौरी को रखी हो, ओहो पटादा भोला बाबा छौरी को रखी हो। एकटा सवाल तोरा से आरो पूछे छियै किया तोरा बाऊ हो कि नहि, तोहर बाऊ मरि गेल केना से कहत तऽ तू भोला बाबा के केना कहै छ पटा दे भोला बाबा हमरा गोरकी हो, नहि तऽ गोरकीए चाहिए तऽ अमेरिका था, अमेरिका अमेरिकन जने बियाह कऽ लिहे बुझल कि नहि, पूरा साफ सुफ रहे आ भोला बाबा के लऽ जइहे बरियाती में। सुना सुना बाबा हौ सुन ले हौ कह न कथी कहै छ कह न सुनै, खाली अपन मन लगा के कह न कथी कहै छ कह सुनै ह कह। हो काबर उठा के देव घर एलियै, गंगा जी में जल भरलियै, भोला हो तोरा हाथ पर चढ़ेलियै, तैयो न तोहर दर्शन पैलियै। पौभह केना दर्शन से कह न, दर्शन तू पौभह केना आ वही न भोला बाबा तोरा दर्शन नहीं देतह, केहनो पूजा कर देबह ने तऽ तोरा दर्शन नहीं देतह, कैला कि तखन से हमहूँ सुनै छियै तू भोला बाबा के की की नहीं कहि देलह, की की नहीं कहि देलह, लला टीवीएस के गाड़ी हो की की नहीं कहि देलह, नहीं तऽ कथी कथी सुनलह नहि तू बिसरि गेल छह, तऽ एक्चुअली हम रिपीट करै छियै कनिके कनिके रिपीट करै छियै किया कनि सुनि ले सुन। चढ़ले साहबन कल सोमवारी, अभी हम मिलल भोला के दुआरी, आना मंदिर पे कल भेट के लला टीवीएस के गाड़ी हो, हाँ कर तू रूप के बदली नैला टेंशन हो, व्हाट्सअप फेसबुक पे नाम जोड़ तू। पटादा भोला बाबा छौरी को रखी हो, ओहो पटादा भोला बाबा छौरी को रखी हो। अरे तो सुन लला ने, सुन लला ने पूरा बात कथी कथी कहै छल भोला बाबा के, तब तोरा दर्शन देता केना का कहला तो कहबे केलह, तू भोला बाबा के जल चढ़ेला बोला में जाइ छल कि छौरी मौगी पटिएबेला से कहता कत से कहता, नहीं तो देखा तो ई कथी करै छल तखनी रास्ता में, देख देख कथी करै छल, तही दुआरे भोला बाबा तोरा दर्शन नहीं देलक आ ई दशा कऽ देलक बुझलह। बस दोस्त बाकी के वीडियो देखते रहते तब तक यह वीडियो देख एंजॉय करू। अपने सब एक बात बता दी कि अखनी बोलबम के सीजन है, हम बहुत जल्द जल्द वीडियो लके आयब, बोलबम के 3-4 रोस्ट करबे सोचने छियै, ताहि दुआरे जल्दी जल्दी वीडियो लके आयब। तो एहि दुआरे अहाँ सब हमर चैनल पर नया छी सब्सक्राइब नहीं केने छी अखन तो जरूर सब्सक्राइब कर दियौ, सब्सक्राइब नहीं केने छी तो ओला लाल देखाइत हैत सब्सक्राइब लिखल हैत ओहि पर क्लिक कर दियौ सब्सक्राइब बटन पर, आ साथ में बेल आइकन घंटी के दबा दियौ, ऑल में क्लिक करब जे हम कोनो वीडियो अपलोड करबै तऽ अहाँ तक पहुँच जेतै। और वीडियो नीक लगल तऽ वीडियो के लाइक कर दियौ, आ वीडियो नीक लगल तऽ जरूर नीचा में जाओ और 2 कमेंट कर देबै, निमन निमन 2 कमेंट कर दियौ, कमेंट कम से कम बेसी इएह नहि दियौ। तऽ ठीक है, एहिके लेल एतबे, आ मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय।